अरे बाप रे बाप, ये की करै छी? हे रहू ना। वहाँ पर जोर से दर्द हो रहा है। चरुआ के भीख से लगैया, हमरा पेट में दर्द हो। ये बाप रे, ये मैं मैं तो की करियो, पेट के पकड़ न रहियो। ये बड़ दुखाइए, ये किछु करू ना, हमरा पेट दुखाइया। हम माथ में भीख संभालै छी। कोन ठिना दुखाइयो? ये पूरा पेट दुखाइए, पूरा डार डार सब फाटल जाई। छोड़ा उछले पुछले न छोगी। दू टा आवाज जानै छी, छौड़ा छै कि छौरी? अनकटले बात खाली बजैत आ रहै। आइ अथी एक्सरे में कोन न प्लेटफार्म में एक्सरे कहै छै तैमे बुझै छै ना। ये डॉक्टर की कहलक? बाजू ने किछु। डॉक्टर कहलकै अहाँके भारी नहि उठबै ला। भारी? रेस्ट करै ला। अरे बाप रे। मतलब आराम करै ला। ये मेरे बड़ दर्द होइए। टंग पसारू ना। आ, आ, कोई ना दुखायो? ये चारों तरफ से गोड़ फाटल जाइए। अब दुखाय जो पेट में गोड़ फाड़ न जाइ छौ। बाप रे बा, हाँ, ई टांग तांग सब ने दुखाइए। आ तो रन दवाई खेली तुरंते ठीक भए जाइ छै। रे मुझे से तोरा की जन, तू रहते एगो औरत रहते त तोर मालूम पड़ती है तो। ओ जना महबे हम औरत आ तू है मरद। ये मैं आ गोटी खेली तऽ 5 मिनट देखी ने तब ने ठीक हेतै। अब हो गया तोरा भऽ गेलै तब तोरा बुझैतियौ की होइ छै। अच्छा उठू कनी काल बैठू तऽ उठि कऽ। अरे बाप रे, उठाऊ नहीं हो। आ ये मैं ए, रह ना। ये दे थामू नहीं। ये बड़ दुखाइया। ये मैं बाप रे। कहीं साहस करी ना। नहीं बर्दाश्त हो ये यो। चलो ने बाहर में घूरबे फिरबे करके डॉक्टर घूरे फिरे लो। ये मैं ये बड़ दुखाइया। बाप रे, के पहिनु के बेटे एते दर्द करै छै, दोसर तेसर हेतु तऽ केना तू बसेरा चल बैठ जेतौ। यो सुनू ना। हाँ। पूरा देह में लहर दैया, कहीं पानी चला दी थी तो नहीं तो। तो चलू ना। अरे बाप रे। कने साहस करी ना, जन्मते ना मारबै मुंह कान तोड़ि ताड़ि देबै। एते कोन दिक्कत देलकै या? पेट में के लड़का के धमकाबै छियै? एते ने बाहर कहियो। दुख होइए हमरा, की जानब यो। अरे बाप रे, उठाऊ ना। 3 कुंटल भेल जाइ छी। चलू। डॉक्टर की कहा ना दवाई। अरे वाह। ये बड़ देर बड़ देर होइए। तो की करबे? तेज भऽ रहल यऽ। बैठ जा। चलू ने के नहा लै छी, पूरा देह चल ना। जे की धदाइया बड़ लहर दैया यो। ई जे छौ से छौ भए गेलो, आब तोरा धिया पुता नहि हेतौ। नहीं, हमहूँ नहीं लेब। लेब कि ले लै छी कि लेब? हम नहीं लेब यो। कनिए साहसो करही ना। हूं हूं हरदम कदरी जी कथी हूं हूं। ये यहाँ की जानेंगे नहीं, दर्द हमरा होइया। आ हमरा नहीं छै दर्द, तोरा के देखावटी है जो हमरा भीतरे भीतर रहिया। अरे बाप रे, पेट में लइका ये हमरा एक लग दू झोसा के दर्द होइ छै। आ तू तड़पै छी तऽ हमरा नहीं दर्द होइ छै? अरे बाप रे, गम्या गम्या। राय पर बैठू हे, नहीं ले चल भी तू भारी कहना नहीं डोल, बैठू नहीं तो। ये पानी हटा दिया ना, अब पेट नहीं बोलाइए ना बाप। बैठ अरे, अस्थिर से बैठू, अस्थिर से रह, खस नहीं होना। रौ, ई कथी करै छी तू मौगिया? हा हैं, बड़ भीड़ पड़ै छै, इहो चलबै ला बड़ भीड़ पड़ै छै मौगिया। डॉक्टर हा। कहने जे नहीं चलबै। डॉक्टर जे देखै छौ से से पछाड़ी पछाड़ी करै छी, डॉक्टर जे कहतौ से करबिही? अब तू जो ना तो नहीं। हैं, बड़ भीड़ पड़ै छै ई न चलबै ला। जते काम धंधा करै है, जते लड़ै चढ़ै है, तब ने बच्चा आसान से भेल है, आसान से भेल। आ तोरे एकटा छौ दुख। ककार फोन जो जो ने हैं? देखी ना की छ छह गो सात गो हमरा सबके बच्चा भेलै कहाँ तोरा और जकाँ ते नकल करै छी डॉक्टर जे कहतौ से करबिही एक तऽ एकरा दर्द करै छै तै पर से तू और दर्द दै छी मौगिया छै लाज नहि होइ छै मौगी के पछाड़ी पछाड़ी जे कहतौ से करबिही डॉक्टरे के बात नहि लगै छी गई गई कर ना, ना। नहि भेलै छह सात गो बच्चा भेलै हैं ये मैं ये मैं लाजो नहि होइ छै तोर नकल ई है नकली हैं ओ हम चलबै ला बड़ भीड़ पड़ै छ आइ रे डॉक्टर जे कहै छ से अरे तू आइ जो। हैं तू तऽ लाज से मर ना जो मौगी के पछाड़ी पछाड़ी लगै छी मौगी के पछाड़ी पछाड़ी तऽ ककरा पछाड़ी पछाड़ी डॉक्टर तोरा जे कहतौ से करबिही लड़तै चढ़तै देखी काम तऽ। धंधा करतै हँ तब जते बैठल रहतौ तते दुख होइ है आब लड़बै अरे दर्द करै छै पेट मे गे वएह बैठल बैठल दर्द करै छै एकदम निमन निमन चीज खेतै आ बैठल रहतै तऽ दुख बेमारी नहि हेतै हैं साबुन हले साबुन लगा लो काम धंधा करबह तब ना हेतै केते ई झगड़ा केने छै झगड़ा करे झगड़ा करे हे केकरा मर्दबा नहा दै छै है हाय बे हमर बेटा ई मोगिया हा भगलै ला शरम नहि होइ छौ नहि हेतै नहि हेतै तोरा कोन मतलब ये छै लगैये डॉक्टर के ले हाथ देख रखे अपने नहि हेतै अपने नहि हेतै तू किया नहबै छी बड़ सुकुमार भऽ गेल छै जे बड़ सुकुमार। अगे सुन डॉक्टर कहलकै एकरा पहिनुकबे बच्चा छो एकरा जते सुरक्षित से रखबी जते भारी आरू नहि उठबा देबी तते बच्चा जनमे में आसान हेत नहि डॉक्टर के बात नहीं कर जते काम करते लड़ते तड़ते साबुन लगा भनसा ना। भात, देखियो अंगना घर कहते से नहीं करबै हम सुना ना, आइयो जते काम करबह नहि तते तोरे फायदा हेतौ बच्चा ठीक जकाँ भऽ जेतौ आ जते बैठबह निमन निमन खेबह नकल एक तऽ करबह डर से तऽ बच्चा होबे परेशान तोरा छी। दिक्कत करतौ आ तोही एमबीबीएस पास करने छी तोही के डॉक्टर के बात हम नहीं करै छी हमरा सब छह गो सात गो बच्चा भेल है डॉक्टर के बात नहीं केले छी करली खेली सब चीज काम धंधा के लिए अपने भऽ गेली कहाँ गेलै डॉक्टर ला वही बड़ ना तोरा सुकुमार भऽ गेल काट छै। दे दे तोरा बोरिया के हमरा बोरिया के देखै छी ना तोरा एते एते काट गलै छौ नहीं काट नहीं ओकरा जीवन के अपने हम नीक हेतै सुरक्षा देखी तऽ लाज नहीं होइ छै छोड़ ना अरे अपने तू नहीं हेतै अपने रौ। लगेल कहै छै लाज अपने नहीं हेतै तू छोड़ ना लगा दे। छोड़ ना ई तऽ और नकली है बाप देतौ ने चारिटा नौकर लगा कऽ जे बेटी के तू हम जो काम माँ करबै से जो। छी। कथी लए जेबै ये माँ तू जी छोड़ एहन दही। तऽ छै तऽ कहिए देलखिन तऽ की नहि भऽ तू गेलै अपने से लगबह रसे रसे सब काम कर अरे लगा अपने से। हल्का हेतऽ आ तू बैठल रहै छह तऽ आर दुख बेमारी हेतऽ ध्यान रखै जे दुख बेमारी हेतऽ कोनो ना हमर दुख तकलीफ बस हम जाइत रहियै घर नहि तू जते बैठबह तते तोरा दुख बेमारी हेतऽ अपना से लड़ह चढ़ह काम धंधा कर अंगना कर घर अगे करह। बुझ गेलै पंडित जी जा पंडित जी जा ना नाक ने आबै छै। नहि तू चल ना छोड़ दे ना अपने नहीं हेतै सुनेतै चल बाप देतै ने चारिटा नौकर हमरा सबके ने बच्चा भेल है जाइ छी मौगी के कथी कहै पछाड़ी छी? पछाड़ी करै ला टीस मारैया यौ लाज नहि होइ छौ हम छियौ जब हम माय है ठाढ़ अगे टीस मारै छै गे कुछो हेतै तऽ बैठल रहतै तऽ ओहने टीस मारतै बैठ कऽ खाइ हो निमन निमन सेव अंगूर चाही एकदम दूध चाही छाली चाही खेतै आ बैठल रहतै उ सब महक गेल यऽ हमरा मे खेबो करै जब खेतै आ बैठल रहतै महक लगै छौ दिन खा ले या होट के छ हँ पहिने आगे कथी चलियै तू जो एकरा हम तुरंते ने आबै छै जो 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 करै छै अहाँ। तोरा तऽ लाज नहि होइ छौ करती जाइ छी मौगी के पछाड़ी पछाड़ी करै ला पुरना जमाना के लोग छी तू की बुझा गेली पुरना हमरा सबके पुरने जमाना के छै अगे एकोटा गोटी खान खेलियै। पानि मे नहि, तोरा एकोटा गोटी हमरा सब खेने छियै आ तू सुकुमार बना दही ओकरा बैठौने रह तू करही ना आ तब दवाइ तऽ करऽ पड़ै छौ ने आइ काल्हि खाद पानि जते दै छै ने तते बीमारी होइ छै आ बैठे से बीमारी नहि होइ है बैठ कऽ खाय से बीमारी नहि होइ छौ हैं कहै छथिन कि तू जे जे सेब कहै हो खाइ छी, मौगी से से तू करै छी नहि तऽ के बड़ के बड़ी देतै कहाँ बेटी है ना चारिटा नौकर बाप लगा कऽ दैतै नहि नकल करै है। एकरा दोसर घर वाला छै नहि तऽ घरवला नहि छी तऽ हमहूँ बुझै छियै ओकर दुख अंगने बहारतै चूल्हे निपतै बर्तन धोतै काम करै है तब हल्का होइ है बच्चा होय में दुख नहि होइ है आ ई नकल करे खाइ है निमन निमन आ बैठल रहै है आ छोड़ा के कहै छै नहा नहि दे तू छी हरामी ले आगे जो न ओना गे माय बाप क्या कर छ कपड़ा बदलते ओने जोड़ के तू चल ना अपने बदलते तू होसरिया पे हाथ निकाल हो जैसा तू सुकुमार के जलमल बड़ सुकुमार भ गेल मुंह पोंछ लियो रह रह हले पानि पी ले तऽ ये कहै छलखिन कि सेब अंगूर खाइ छी जहिया से हमरा लेके अबेला पेट में आ महक गेल तहिया से कहियो कहने कि हमरा हाथ से ला टेबुल पर सड़ल ह नहीं देख रहे पांच सात टा बहुते दिन के छै राखल छै नहीं खाइ छी महक गेल यऽ हले पानि पी लियो कनि आब आसान भेलो तऽ चलू कपड़ा बदलि लिअ लगै छै ने पूरा देह में लहर दैए तेना ये केने आराम लगैए रही पूरे ढार दै छौ हाँ माथा डाल कपड़ा पैसा हम मन नीक लगै छौ? हइए कनि ठंडा बुझाइए। रह अथी आर पर ले ले। जाओ घास ला दे। ये ई की करै छियै? भैंस आर के धोइते ने पोखरि में लऽ कऽ नूरी लऽ कऽ बेसी उजर रहै छै की। बाप रे, तऽ खिखुराइए जेतै ये। बच्चा जन्म तो 7-8 दिन नहाल नहि तो मोल बैठल रहतो तो वही मोले मोल बैठबी। ठीक छै, ठीक छै। आह, बाप रे बा, ये खखराइया। मोलो ने छूटे जाए रहो। ये मैं ये ला तो हाथ लाई ना बोला। अरे बाप। मुंह पे ले लेकिन। हाँ चलो। ये सुनू ने। एखने लगा नहि नहायल, कखनी से नहाय छह? तोरा जकाँ पुतहु नहि छै ककरो, उखड़ा के उखड़ा नहाय छै। उठाबो नहि पेट करियै। में बच्चा छै, ओते काले जे पानि गिजै छै ओकरा सर्दी नहि पकड़तै? बच्चों का गर्मी भए गेल छै, तरी तर पानि जाइ छै बच्चों का। तऽ उ सर्दी नहि पकड़तै? अते पैसा छ कमा के रखने छी से लऽ जेबही एम्बुलेंस में बच्चा जन्माबै ला लाहन हैं? जटका बेटा के एको बेर किछो कहै छी उ जे रहै छै तोरा हरदम। नहि कहबा, उ कनिया ओना नहि करै छै। ओकरा नहा दही, नुआ पेन्हा दही, लाबऽ ने खाइ ला, कपड़ा बदला जल्दी। चल लाबऽ ना खाइ ला। आबै छै गे। तू छोड़ दे, बदला दे कपड़ा, चल खाइ ला, ला जल्दी। दूध से कि भूत से था है ने बेटी। तू घरवाली के और सिखाबी ना, मन बढ़ाबी ना। ये चलू तू तऽ एना ना, कहै छै, तोर खाना घरवाली केना कहतौ? चलू। छोड़ दही, अपने कपड़ा बदला दे, लाबऽ खाइ ला। कखनी से हम अरे, बाट तकै अंगने छियै। में बदलतै जब खाइ ला कपड़ा। जेतै। भीजल नुआ लऽ कऽ अंगना नहि जेतै, एहि कपड़ा बदलतै। बहुते लहर दै छै। बहुते मामाजी, लहर, तैने तोरे टा कपड़ा लहर नहि दै ने छौ। चलिए हे जाइ। गमछिए पीन ले। निमन निमन खाय है घर में बाबू बैठल और के लहर चलै मारे छी घर में बदल। लहर मारे। ले। गाय के दूध एक सेर के पिए है भोरे भोरे, तैयो देह लहरे है। गाय वाला और दूध वाला के पाइयो ने देने छै। बच्चा छै पेट में तऽ नहि लहरता। तऽ पैसा कतऽ? गाय के जे दूध पिए छै एक लोटा के से पाइ ओकर दही दूध वाली आयल। एक लोटा के तोही दै छी? हाँ, दूध वाली दै है नहि पैसा दही ला कही। ई बाप देने दुश्मन नहि छै दुश्मन। ओहि में चायो बनै छै बड़की दीदी अरे, के चल आबै छी, चल। बनेने चायो छियै। बनै छै। कपड़ा बदलै चल। पानि में चाय बना दै छै, दूध पी लै छै, देह लहरै छै एकरा। केना केना माजी बजै छथिन यौ। एगो औरत ना औरत के दुख तकलीफ समझती। हम औरत छियै। ओहिसे नीक तऽ अहाँ समझै छी हमर दुख। हम पहिने औरत थे छलियै ओ जनम। दूर चलू ने, कपड़ा बदल लै छी। ए ओढ़ि ले। कहै छै भिजला कपड़ा लऽ कऽ अंगना नहि जाइ से नहि सुनै छी? खोल ले नी आ ई ओढ़ि ले। तऽ केना एतऽ बदलियै? कोन कोन कपड़ा छै? पाँचो टू कपड़ा अहाँके बुझल है जे हमरा कपड़ा ला के देब? हमरा जाय दिअ, हम साड़ी अंगने चलि खोल जायब। ले, अंगा दे जो पिन ले, अंगिया खोल ले, ई ओढ़ि ले। नहीं चलू, अंगने चलू, अंगने चलू। तो रह ना, चल। अरे बाप रे। नमस्कार महानुभाव लोकनि। अखन जे हमरा कनिया साथे देखलिए कनिया के अगाड़ी पछाड़ी करैत, वास्तवमे डॉक्टरके सलाह माननाइ अत्यंत जरूरी छै आ गाम घरमे जे बूढ़ पुरान छै ओहू सबके अनुभव माननाइ अत्यंत जरूरी छै। अगर दुनू टाके मिसकटसँ जीवन यापन करी तऽ ओते परेशानी नहि झेलऽ पड़तै जते कि अखन हम झेललियै यऽ। तैँ आइ काल्हिके कनिया बहुरिया सब बूढ़ पुरानके एकोटा बात नहि राखैए। बात मानै लए करू, बूढ़ पुरानके सजेशन सलाह मानै लए करू और जीवनमे खुशहाली आयत, स्वस्थ रहब, यह कहब। नमस्कार।